हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। बाबूबड़ी प्रखंड के तेघड़ा में छी अखन। आ तेघड़ा में अपने सबके बीच एक बहुत ही दुखद घटना अपने सबके बीच घटि गेलैया। देख सकै छी दूटा बॉडी छै जे एकटा परिवार के जे दिया कहि सकै छी तऽ बुझि गेलैया। आ कहीं ना कहीं प्रशासनो ओतऽ छै, देख सकै छी। और अपने आप में एकटा सुस्ती और जे प्रशासन देख रहल छी, कहीं ना कहीं बिहार में प्रशासन जे छै एकदम सुस्त छै और जो अपराधी छै मस्त छै। विशेष बात करब, एतुका जानकारी लेब एतुका ग्रामीण सबसे। अपने सब यार वो ट्रक छै सामने में, कहबै हम कैमरामैन के एता और देखेथिन। कहीं ना कहीं ट्रक अपने आप में देख सकै छी शीशा फूटल छै। एहि ट्रक के पिछलका भाग से एक्सीडेंट भेलैया और कहीं ना कहीं देख सकै छी ट्रक के मालिक अखनो तक आबि नहि रहल छै सामने। दिल्ली मोड़ के बता रहल छै कि हम दिल्ली मोड़ के छी, फलना जगह के छी, लेकिन एहन तरह के कोनो बात नहि। और ट्रेन के स्थानीय लोक सब द्वारा, ई बस के स्थानीय लोक सब द्वारा रोकल गेल छै एतऽ। और अपने आप में एतऽ रोषपूर्ण जे भऽ रहल छै माहौल जे देख सकै छै गाँव के लोक। हम देखाबऽ चाहै छी जे अपने आप में एकटा कतेक भीड़ छै, जे युवा सबके जे सबके एकटा मांग छै जे एहि सड़क के दुर्घटना के लेल एहि जे आदमी छै हुनका मुआवजा भेटै आ कहीं ना कहीं हुनका जे परिवार छै, जे परिवार के नुकसान भेलै, ओहि नुकसान के सरकार और प्रशासन पूर्ति करे। की की फेल छै? परमिट 2018 तक के छलैया आ इंश्योरेंस। यहाँ बैठ के कहि देबै। अहाँ कहबै तऽ और अहाँ नीक कहि हेतै ने? देबै। अहाँ कहियौ ने। अहाँ कहि देबै। सबूत है। नहि, नहि। ठीक छै, हम कहि दै छियै। और किछु छै, गांव के युवा छथि, हिनका सबसँ बात करब। हालांकि ट्रक के जे कहै छै परमिट और जे लाइसेंस सेहो फैल छै। और विशेषतः बात करब सर, की की भेलै, की की कहै छै ट्रक के? ट्रक के जे छै ने इंश्योरेंस फेल छै। ई इंश्योरेंस के डेट हम चेक केलियै या चेक तऽ 24 अक्टूबर 2021 तक छै इंश्योरेंस के डेट, जबकि अभी 2023 चलि रहल छै। ठीक छै, 24 आबऽ वाला छै। बाकी जे छै एकर परमिट अहाँके 18 दिसंबर 2018 अगर परमिट दिखा रहल छै, मतलब नेशनल परमिट अगर नहि छै रोड नहि के, छै। ट्रक के नहि छै। लेकिन लेकिन ई ट्रक जे चलि रहल छै बिल्कुल नेशनल हाईवे पर चलि रहल छै। इएह कहब हम। तऽ ई सब सबसे बड़का धोखा छलै। लापरवाही छै। ई लापरवाही छै प्रशासन के। रोड पर अगर परिवहन छै। परिवहन विभाग हमर सबके चेक केलियै या अखन चेक केलियै या कि बिहू चलान अखन तक एकरा एकोटा चलानो नहि लागल छै। गाड़ी के अखन तक एकोटा चलानो नहि लागल छै। तऽ जहन 18 में फेल केल, 21 में फेल केलकै, तऽ चलान तऽ दू चारिटा लगऽ के चाही। लगक चाही। एकोटा नहि लगलै। ई 100% प्रशासन जे छै एहिमे सुस्त छै, दुरुस्त नहि छै, बुझलियै? इएह प्रशासन तऽ दारू पकड़े में हेतै कथी। दारुओ कहाँ पकड़ै छै? दारुओ नहि दू नंबर के गाड़ी है। ओहो में कथी दारू कहलियै? ई गाड़ी एलै कतऽ दू नंबर में पर अगर अथी की कहै इंश्योरेंस हेबे नहि करे तऽ गाड़ी एलै किया एहि रोड में? एलै किया? हालांकि ई गाड़ी के तऽ ई आयल हेतै कतऽ दू नंबर में? अहाँ सब गाड़ी ओनर के पता करू ने पहिले, ओ की भरि के आयल छलै। दारू तऽ ई गाड़ी तऽ कहै छै दिल्ली मोड़ के छै, दरभंगा के। लेकिन एहि रोड के गाड़ी छै ई? एहि रूट के गाड़ी नहि छै। नहि छै, एहि रोड में एलै केना फेर? या तऽ नंबर हेतै दू नंबर के माल भरने। से प्रशासन के पहिले बजाउ। प्रशासन आयल छथि और हम हिनका से नहि बात करब, किया तऽ स्थानीय लोक एतऽ से खपा छथि। कहीं ना कहीं अपने आप में एक बहुत ही जे छै बात छै जे कहीं ना कहीं लोक सब काकुल छै और कहीं ना कहीं स्थानीय लोक सब जे छै मुआवजा के लेल तैयार मांग रहल छै, जे कहीं ना कहीं दूध जान गेलैया, जे परिवार के घाटा छै, एगो नुकसान छै, कहीं ना कहीं ओकर घर के एगो भविष्य के, अहाँ घर के एगो दिया के अहाँ मुझा देलियै, तऽ ई अपने आप में बहुत ही नुकसानदेह और बहुत ही जे अपने आप में शर्मनाक छै। और एतुका जे स्थानीय लोक छै जे एहि भीड़ में अहाँ देख सकै छी, एकर सबके एके मांग छै जे एहि परिवार के मुआवजा दियल जाय। आ कहीं ना कहीं एहि परिवार के मुआवजा भेटतै तखने ई गाड़ी एतऽ से हटतै। और गाड़ी प्रशासन अहाँके देखा रहल छै जे प्रशासन ओहि साइड में ठाढ़ छथि। हम देखा रहल छी अहाँ सबके कैमरा के मार्फत, देख सकै छी प्रशासन ओतऽ ठाढ़ छै साइड में, लेकिन एहि गाड़ी के मामले में, एहि ट्रक के मालिक के पकड़े के मामले में सुस्त छै प्रशासन, सुस्त छै और जे आपराधिक गतिविधि मस्त छै बिहार में। देख सकै छी खाली प्रशासन के काज छै अहाँ दारू पकड़ू। में ग्रामीण कुछ छथि, हिनका से बात करब और हालांकि जे ई घटना भेलै एहिके लेल पूरा जानब जे ई घटना केना भेलै। पहिले अपन परिचय दियौ सर। हमर घर पर रामना लिखे है, बुझलियै कि नहि? हमर नाम पर मंगल प्रसाद सिंह। ई हमर सर बेटा छै, एकटा सर बेटी भेलै, बुझलियै कि नहि? इएह छलै कुटुमैतीमे नाता पोरै लए। ई मुनि बाबाके स्थान पर जाइ छलै घुमै लए, ट्रक से एकरा ठोकर लागि गेलै गऽ। जब तक ट्रकके मालिक औतै नहि तब तक कुछ फैसला नहि हेतै। ई जे घटना भेलै क्या बजे के लगभग भेलै? हमर यह स्थान नहि छै, हमर घर स्थान पर छै रामना लिखिया। मतलब ई घटना क्या बजे में भेलै अहाँके जानकारी? 7 बजे सुबह में कह रहल छी एक ग्रामीण सब। हाँ, तऽ फेर पुलिस कखन एलै? एक डेढ़ घंटा के बाद एलै गऽ, कह रहल है। की नाम भेल अहाँके? हमर नाम मिथिलेश भेल। की भेलै, अहाँ ओहि समय मे छलियै? नहि, हम तऽ नहि छलहुँ, हमरा जानकारी मिलल तऽ हम एलहुँ तऽ देखलहुँ, मतलब एना एना छै। तऽ ई जे है ने 7 बजे मतलब घटना भेलै गऽ, और पुलिस प्रशासन लग 4-5 बेर फोन केलकै, तकर बाद जे है ने ई सब 1-1.5 घंटा बाद एलै। और पुलिस थाना एहिसँ जे कोइ दूर नहि छै, एहिसँ 10 किलोमीटर जे है ने बाबूबड़ी थाना पड़ै छै। तऽ बाबूबड़ी थाना से ओहिमे हिनका लोकके मतलब 1 घंटा लागि जाइ छै आबैमे, बुझि सकै छी अहाँ। यहाँ बगलमे 2-3 किलोमीटर जे खुटौना छै, ओहो जे थाना छै, ओकरो आबैमे मतलब 1 घंटा लागि गेलै। आब समझि सकै छी कि मतलब अपना बिहारके ओ थाना खुटौना थाना देखियौ एबे नहि केलै अभी तक। बाबू थाना आयल छै, बाबूबाड़ी के थाना आ खुटौना थाना एखन तक एलै नहि। अच्छा, अहाँ सब की मांग करै छियै जे हम इएह मांग करै छी कि आब हुनकर तऽ परिवार के तऽ मतलब कोइ जे एगो आशा होइ छै जे लोक मतलब धिया पुता के लोक पढ़ा लिखा के बड़ा करै छै जे हमरा आगू काम होतै, आब तऽ ओ रहलै नहि। आब जे मुआवजा हेतै जे आगू ओ अपन जीवन यापन कऽ सके, हुनका पिता से मुआवजा देतै। बता सकै छी के के लड़की क्या क्या उम्र के छलै? लड़की नाबालिग लड़की छलै, 15-16 उम्र हेतै, लड़का लड़की के सएह हेतै, 14-15। साइकिल से जाइ छलै की? ना, मोटरसाइकिल से छलै। जी जी, मोटरसाइकिल। तऽ फेर ट्रक वाला के केना की भेलै, ओ भागि गेलै कतऽ? ट्रक वाला जे छै ने से मतलब ठोकर मारल के से भगलै, भगलै तऽ आगे से ठोकर मारल के पीछे से ट्रक, हाँ पीछे से ट्रक वाला ठोकर मारल के आगे ओ निकलि गेलै। आदमी सब जे देखल के हिनका पीछा करके 2 किलोमीटर आगू जाके ट्रक पकड़ल के, ओ ड्राइवर भागि गेलै। ट्रक के ओतऽ से मतलब अपने आदमी दोसरा आदमी ओतऽ से लऽ के एलै ट्रक और लगौलै ट्रक। जी हमरा तऽ युवा छियै, मतलब हम इएह कहबै कि हिनकर तऽ परिवार जे एगो बच्चा रहै जे आगू के लेकर जीवन के लिए मतलब सहारा बनतै से तऽ खत्म भऽ गेलै। तऽ मुआवजा दियौ, और मुआवजा तऽ मतलब ई तऽ अलग बात छियै। सबसँ पहिले अपना बिहार में मतलब ई चीज के सुधार होना चाहिए कि गाड़ी अपना बिहार में एना क्या चलै छै, एहिमे सरकार के एहि पर ध्यान देना चाहिए। और ई मतलब ई रोड जे छै से मतलब ई कोनो मतलब ई एते घुमान रोड छै ने, मतलब यह जे हर साल में अहाँके 3 गो 4 गो दुर्घटना अच्छा, सुनऽ के इहो भेटल जे एतऽ बराबर एक्सीडेंट होइत रहै छै। हाँ, साल में 4 गो 5 गो फिक्से है। एतऽ हम तऽ देख सकै छी कि एतऽ बीच में कतौ एहन जगहो नहि छै जे रोकऽ वाला, जे कहीं भी कोई गाड़ी जेतै तऽ बाईपास में। प्रशासन के गलती छियै, सरकार के गलती छियै। ओ मतलब सरकार ध्यान देतै ने, जब बार बार ई घटना होइ छै तऽ जब बार बार पिछला बार साल भेल रहै ट्रैक्टर से नहिते मतलब कुचलि देल गेल रहै लड़का के। पिछलो साल भेल छलै? पिछला साल, हाँ। तऽ जे है ने तऽ मतलब ई जे बार बार जे घटना छै ताहि पर मतलब बैनर के लिए जे कते बेर मतलब कंप्लेन कयल गेलै, पर ऐसा कुछ नहि छै बिहार में, ऐसा कुछ नहि। देख सकै छी ई जे सड़क छै एहिसँ पहिलहो एहि पर कई तरह के दुर्घटना भऽ चुकल अइ। और स्थानीय प्रशासन दिससँ नेता विधायक हमसब चुनै छी, चुनि चुनि कऽ दिल्ली पहुँचै छी जे हमर क्षेत्रमे अहाँ विकास करू, लेकिन विकास के नाम पर अहाँ कानमे रुइया धऽ कऽ अहाँ सुति रहै छियै। तऽ ई कहीं ने कहीं बहुत बड़का जवाबदेही है, अहाँके जवाब देबऽ पड़त। किया तऽ 2टा जान गेलैया, 2 गो जे बच्ची छै ओ जान गेलैया, जे कहीं ने कहीं जे परिवार के जे काफी नुकसान भेलैया। आ कहीं ने कहीं शोकाकुल परिवार के लेल हमसब हृदयसँ आत्मा के शांति हेतु कामना करै छी। कहीं ने कहीं सरकार एहि जगह के देखथिन। और रोड तऽ अहाँ देख सकै छी, रोड तऽ ठीक छै, लेकिन एतऽ कहीं भी ठहराव नहि छै, कोई भी एहन जगह नहि छै जे एतऽ कोनो गाड़ी रुकै, बाईपास तरीका से आबैत होतै, बाईपास तरीका से निकलैत होतै। एहि सड़क जे देख रहल छै एहन तऽ और किछु लोक सबसे जानब और पहुँचब ई घटना के बारे में। ओना ओहिसँ पहिले अहाँके देखा दी ई बॉडी छै, ई 2टा बच्चा जे हम देख सकै छी ई बॉडी छै जो पड़ल। और हालांकि स्थानीय लोक सबके आश्वासन छै जे हम ई उठा नहि देबै, किया तऽ जब तक हमरा सबके ट्रक के ड्राइवर नहि पकड़ेतै और ट्रक के मालिक नहि पकड़ेतै तब तक ई बॉडी एतऽसँ नहि उठतै। तऽ स्थानीय लोक सबसँ ई जानब और किछु बात करब हिनका सबसँ। की नाम भेल भैया अहाँके? महेश कुमार सिंह। की अहाँ छलियै ओहि समय में? नहि, 10-15 मिनट बाद हम एलियै। की घटना भेलै? घटना ट्रक से मारि देलकै ठोकर, एक्सीडेंट भऽ गेलै, मौत भऽ गेलै। एहि जगह पुलिस प्रशासन एतेक खराब छै ने, कुत्ता से बदतर हालत है पुलिस प्रशासन के। ऐसे बढ़िया तऽ कुत्ता होइ छै पुलिस प्रशासन से। ऐसे पहिले तो घटना भेलै, यानी 4-5 घंटा बाद पुलिस प्रशासन पहुँचे, कते बेर फोन जाय तब आबे तऽ कोनो एक्शन नहि। ओनहर से पैसा खेलौ, ओनहर गेला, बस चलि गेल अपन। दारू मामले में तो सरकार बड़ तेजी देखबे है, लेकिन कोई सड़क दुर्घटना भ जाए तो ओई मामले में दारू भी कहाँ बंद है ना, दारू भी बंद नहीं है। सरकार बेचे छै ना, हाँ, घर घर आप दारू घर घर दारू बिकाय छै, लेकिन सड़क के मांग हम के रोकबे तो सड़क के लेल दुर्घटना नहीं रुक सके छै। हालांकि थाना से दारू बिकाय छै, एहन बहुत हम सब सुने के घटना हमरा सबके भेटै है और जानब। और विशेष लोग सब एतऽ जे देख सकै छी भीड़, और कहीं ना कहीं जे शोकाकुल परिवार के लोग एतऽ आबि कऽ विलाप करै छै, स्थानीय लोग विलाप करै छै जे इधर ई जे घटना एहि सड़क पर होइ छै, कहीं ना कहीं एहि सड़क के नीक बनाउ और कहीं ना कहीं एतऽ जे घटना रोकऽ के लेल एहन एहन नियम लागू करू। अहाँ देख सकै छी रोड छै, लेकिन रोड पर कोनो भी एहन तरह के रुकावट नहि छै, क्रॉसिंग के निशान नहि छै। कहीं ना कहीं सड़क दुर्घटना में बिहार में हम कहै छी 80% बिहार में सड़क दुर्घटना से लोग के जान जाइए, लेकिन फिर भी स्थानीय जे नेता विधायक एहि रोड के लेल, एहि जगह के लेल कोई भी एहन काज नहि करै छथि, कोई भी एहन बात नहि रखै छै। की नाम भेल चाचा के? हमर नाम नंदलाल महतो है। कते घर भेल? नहि, एतऽ नहि भेल, 1 किलोमीटर दूर छै हमर। घटना देखलियै, जानकारी की तऽ हैत नहि यौ? जानकारी हमरा करीब आधा घंटा अयला भेल, लेकिन सुनै छियै जे गाड़ी छलै जेलो भिकी कि जेलो छलैया, ओ आगू आगू छलै, पाछूसँ ठोकर मारि देलकै आ मारि कऽ भागि गेलै 1-1.5 किलोमीटर तक। गौआँ ये सब समाज जेलो सब पकड़लकै, तब घुरौलकै गाड़ीके आ ड्राइवर भागि गेलै आ मालिक ट्रक भागि गेलै। मालिक कतऽ के पता नहि चलल? नहि पता कहाँ चलल ग। की सरकार से मांग रखै छियै? सरकार से मांग ये है जे घटना जे भेल छै, बच्चापन छै, एज 15 बरस से कम छै आ पढ़ल लिखल वाला विद्यार्थी सब छलैया आ महिला छै, एकटा मानि लिअ जेंट्स छै, ओकरा उचित जे है से दुर्घटना के सब सरकार के जे है से ओहि ट्रक वाला मालिक के माने देबाक चाही राशि। और की कहब, ये तब सब अकल भऽ रहल छै। बिल्कुल बिल्कुल, एहने एहने अपडेट के संग अहाँ बनल रहब। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। बेसी से बेसी एहि वीडियो के शेयर करी। धन्यवाद।